नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी सब गोटे के। अपने लोकनि देख रहल छी राधे भाई कॉमेडी एक्सप्रेस के प्रस्तुति। नव वर्ष 2020 के हार्दिक शुभकामना और धन्यवाद के संग अपने लोकनि के बीच अपना कलम से उपजल एकटा नव कविता नव वर्ष के स्वागत में अपने लोकनि के सुना रहल छी और उम्मीद करब जे जहिना अहाँ सबके विगत वर्ष में राधे भाई के स्नेह भेटलै, तहिना अहाँ सब आगा सेहो दैत रहबै। एहि उम्मीदक संग अपने लोकनि के शुभकामना के एकटा हम कविता के माध्यम से प्रस्तुति दऽ रहल छी कि नव बरखक नव दिन लऽ आयल नव नव खुशी भंडार, नव बरखक नव दिन लऽ आयल नव नव खुशी भंडार, हंसी खुशी सँ सदैत रहू सब, पैघक पाबि आशीर्वाद, दुर्गुण दोष के दूर करब सब, दुर्गुण दोष के दूर करब सब, परहित के करब हम बात, माता पिता के खुश राखब हम, सेवा करब जा धरि एहि सांस, भाई बहिन सब संग में रहब, भाई बहिन सब संग में रहब, एक दोसर के मानब बात, सुख दुख संग में मिल कऽ बाँटब, चाहे होय केहनो आघात, सुख दुख सब संग मिल के बाँटब, चाहे हो केहनो आघात, पत्नी बाल बच्चा संग काटब, पत्नी बाल बच्चा संग काटब, जिंदगी भरि के हर एक साल, ककरो मुंह मलिन नहि करब, सबके राखब हम खुशहाल, सबके संग रहब खुशहाल। अंत में बस एतबे कहब कि बरख 20 के स्वागत करियन, बरख 20 के स्वागत करियन, 19 भेल आब बसिया साल, बरख 20 के स्वागत करियन, 19 भेल आब बसिया साल, नव हर्षक संग नव संघर्ष संग नव जीवन के करू कमाल, नव हर्षक संग नव संघर्ष संग नव जीवन के करू कमाल। जी तऽ अपने लोकनि के बीच और कही जे नव वर्ष पर हम कनिया हमरा कहलखिन जे यौ मोन छलै जे एहि बेर नव वर्ष पर अहाँ किछु गिफ्ट दैतहुँ। हम कहलियै गिफ्ट मे की लेब बाजू तऽ, किछु एहन होय जे नीक होय। हम कहलियै ठीक छै, हीराके अंगूठी बना कऽ अहाँके दै छी। तऽ नहि नहि, हीराके अंगूठी तऽ बड़ छोट लगतै, केओ देखबो नहि करतै, बुझियो नहि पेतै। हम कहलियै तऽ बढ़िआँ रहतै जे टायर गाड़ी जे होइ छै ओकर पहिया आनि कऽ दऽ दिअ, ओ सबसँ नमहर होइ छै, ओहिसँ छोट आओर किछु तऽ होइ नहि छै। तऽ हमरा कहलक जे अहाँके तऽ सब चीजमे मजाके लगैत रहैए। जी तऽ एहिना एखन अपने लोकनि के बीच हम नव वर्ष के अवसर पर किछु वीडियो राधे भाई यूट्यूब पर अपलोड